नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के एक बेर फेरसँ स्वागत अछि मिथिला मिररमे। मिथिला क्षेत्रमे जे छै से प्रायः हम एकटा चीज कहने रही जे भाषाई आंदोलनके बाद जे छै से अगर जमीन पर अगर लोकके कतहु आंदोलन देखेलै या आंदोलित होइत युवा अगर देखेला तऽ ओहिके बहुत पैघ श्रेय जे छै से मिथिला स्टूडेंट यूनियनके जाइ छै। तकरा बाद जे छै से मिथिला स्टूडेंट यूनियन जे छै से इलेक्टोरल पद्धतिमे आबि रहल छथि। क्षेत्र और छात्रके विकासक नारा दैत चुनावी प्रक्रियामे एनाइ, चुनाव प्रक्रियामे एनाइ और छात्र संघके चुनाव लड़नाइ, एतहिएसँ जे छै से बहुत रास प्रश्न जे छै से स्वतः ठाढ़ भऽ जाइ छै। एहि दुआरे जे भारतमे कोनो भी छात्र संघ, छात्र संघक कोनो इकाइ गैर राजनीतिक शायद अखन तक जे छै नहि छै। एहन एहन तमाम प्रश्न, बहुत रास प्रश्न हमरा लगल है, बहुत गोटाके जिज्ञासा छनि जे की कहीं जे तमाम, चाहे ओ जेपी आंदोलन होय, चाहे प्रफुल्ल महंतो के आंदोलन होय या फिर आम आदमी पार्टी के आंदोलन होय, ओहि तमाम आंदोलन के निष्कर्ष जे छै से राजनीति होइ छै। तऽ की मिथिला स्टूडेंट यूनियन छात्र संघ के बाद सेहो सक्रिय राजनीतिमे आयत या एहिके जे पदाधिकारीगण छथि ओहिमे सँ किछु गोटाके एहन राजनीतिक महत्वाकांक्षा छनि? एहि तमाम विषय पर बातचीत करबाक लेल मिथिला स्टूडेंट यूनियन के राष्ट्रीय अध्यक्ष रोशन चौधरी, निकनेम रोशन मैथिल, हमरा सभक संग छथि। आउ सबसँ पहिले हिनका स्वागत करियनि और ताहिके बाद बहुत रास कटहगर जटिलगर सवाल जे छै तकर जवाब हम जानब। रोशन, बहुत बहुत स्वागत छै। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया अहाँके। क्षेत्रसँ छात्र चुनाव लड़बाक जे छै विचार केना एलै? ई क्षेत्रसँ छात्र तऽ नहि कहि सकै छियै, चूँकि हमसभ जखन मिथिला स्टूडेंट यूनियन बनेने रहियै तहने रहै क्षेत्र और छात्र दुनू, तऽ क्षेत्रसँ छात्र नहि कहि सकै छियै। क्षेत्र और छात्र दुनू एक साथ चलऽके जे हमर सबके परम्परा छलै, परम्परा परमे हमसभ चलि रहल छी। जखन क्षेत्रके जरूरी पड़लै तखन क्षेत्रके लेल खड़ा भेलियै, आ जखन छात्रके लेल जरूरी भऽ रहल छै, जरूरी छै कि हम छात्रके लेल खड़ा होइए। और चुनाव चूँकि पिछला 40 साल 50 साल 60 साल या कहि सकै छी कि पूरा LNMNU के जे इतिहास रहलैए, ओहि इतिहासमे आइ तक कहियो चुनाव के जे परिदृश्य हुअके चाही से नहि भेलै। जब बाकी कैंपसमे अगर अहाँ देखियौ तऽ बाकी कैंपसमे चुनाव होइ छै, हुनकर जे रिप्रेजेंटेटिव होइ छै ओ रिप्रेजेंटेटिव सीनेट और सिंडिकेटमे बैसै छै, लेकिन अपन रिप्रेजेंटेटिव कहियो सीनेट और सिंडिकेटमे नहि बैस रहल छै, जाहिके कारण कैंपसके ई बुरा स्थिति छै। तऽ ओकरा ठीक करबाक लेल जरूरी लगलै कि हमसभ चुनावमे आबी। और हमर सबके 15 नवम्बरके जे आंदोलन छलै, ओहि आंदोलनमे हम एगो मांग छलै हमर सबके, ओहि मांगके हमसभ राज्यपाल महोदय तक पहुँचलियनि, VC तक पहुँचलियनि। और राज्यपाल महोदयके कतहु ने कतहु लगलै कि सही बात छै, चुनाव तऽ हुअके चाही, चूँकि छात्रके जे बेसिक समस्या छै ओकर निदान नहि भऽ रहल छै यूनिवर्सिटीमे, तो ओ एनाइ जरूरी छलैया, ओहिके लेल हमसभ एलियै। बहुत सुंदर। 15 तारीख वाला जे 15 नवंबर के हिनका सभक आंदोलन छलनि, वास्तवमे बहुत सक्सेसफुल। और कार्यक्रम के शुरुआते हम एतहिएसँ केलहुँ कि भाषाई आंदोलन के बाद अगर मैथिल जाहिमे सर्व समाज अगर एक जगह पर आबि कऽ अगर एकत्रित भऽ कऽ कोनो आंदोलन के शुरुआत केलनि तऽ ओ निश्चित रूपसँ 15 नवंबर एकटा ऐतिहासिक दिन छलैया। और ओहि चीजके जे छै से महामहिम राज्यपाल बिहार तऽ सेहो ओहि चीजके संज्ञानमे लेला और ओहिठामसँ एकटा आदेश जे छै से एकटा सर्टन समय जे एहि समय तक जे छै से मिथिला विश्वविद्यालय, माफ करब, ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय सहित बिहार के तमाम विश्वविद्यालयमे जे छै से छात्र संघक चुनाव भऽ जाय। हिनका सभक जे छै से 11 सूत्री शायद अहाँ सभक मांग छलै, एहिमे 11 सूत्री मांग छलै। ओहि मांगमे बहुत रास एहन चीज छलै जे वाजिब छलैए, लेकिन किछु किछु एहन मांग छलै जे मांग आइ तक जे छै सक्रिय राजनीतिके जे छै छात्र संगठन सब छै, चाहे ओ NSUI होय, ABVP होय, आइसा होय, ओहने किछु मांग छलै। तऽ आखिर तहन फेर जँ उएह रास्ता पर अगर अपना आपके चलेबाक अइ तहन फेर ओहिमे और अहाँ सबमे अन्तर की? देखियौ, जखन मांगके बात अबै छै तऽ जखन छात्रके बात हम करै छियै, छात्रमे की प्रॉब्लम छै, की समस्या छै यूनिवर्सिटीमे, तऽ सबके अहूँके दिमागमे ओतबे मांग आयत। और NSUI होय, ABVP होय या बाकी अन्य छात्र संगठन छै, सबके दिमागमे ओतबे मांग अबै छै। तऽ ओ मांग परमे जरूरी छै कि के काम कऽ रहल छै। मांग देनाइ और काम केनाइ दुनू अलग अलग चीज होइ छै। हम सिर्फ नॉर्मेटिव साइंसमे बात कऽ लियै कि हमको ये चाहिए और अहाँ ओहिके लेल काम नहि कऽ रहल छै, तऽ ई गलत चीज छै। जखन मांगके बात एलै तऽ NSUI के छात्र सेहो पढ़ै छै, तऽ हुनको नजरमे छै, हुनको छात्र संगठन छै, हुनको नजरमे छै कि की कमी छै, और मिथिला स्टूडेंट यूनियनोके नजरमे छै कि की कमी छै। तऽ मांग तऽ एके रहतै ने, किछु मांग हमर एक्स्ट्रा होइ छै, किछु मांग हमर ज्यादा होइ छै, ठीक छै, जे हुनका सबके दिमागमे नहि अबै छै। जेना छात्र संघके चुनाव हुनका दिमागमे नहि आयल छलैया, जेना लाइब्रेरी खोलल जाय हुनका दिमागमे नहि छलैया, अराजकता जे भ्रष्टाचार छै यूनिवर्सिटीके अंदर, जतेक भी ओकर कैंपस छै, कैंपसके जे अतिक्रमण छै से हुनका दिमागमे नहि आयल छलै, लेकिन हमरा दिमागमे ई आयल छै। तऽ ई एकटा बहुत बड़का बात छै। ठीक छै। मांगके मांग देनाइ बड़का बात नहि छै, ओहि परमे काम केनाइ। मिथिला स्टूडेंट यूनियन काम कऽ कऽ देखेलकैए। ओ देखेलकै 15 नवम्बरके कार्यक्रममे कि 15 नवम्बरमे हमसब एकटा कार्यक्रम केलियै, एकटा आंदोलन केलियै। आंदोलनमे ई बतेलै कि आबऽ वाला 1 महीनाके अंदरमे अगर हमर सारा मांगके नहि मानल जायत तऽ हम एहिसँ भीषण आंदोलन करब। और मिथिला स्टूडेंट यूनियनके मिला जुला के 11 सूत्री मांगमे 807 से 8 गो मांगके मानि लेल गेलै। ई हमर सबके जीत अछि। और मांगके मांगनाइ सबसँ बड़का बात छै, सेम मांग राखि देनाइ बड़का बात नहि छै। जखन अहाँ चुनावी पद्धतिमे एबै तऽ अहाँके जे अपोनेंट अइ, अहाँके जे विपक्षी लोक छथि, ओ निश्चित रूपसँ जे छै से अहाँके छल बल कल इत्यादि तमाम चीजसँ तोड़बाक कोशिश करता। महत्वाकांक्षी हर व्यक्ति होइ छै, एहिके गारंटी अहूँ लग नहि अइ कि अहाँके जतेक स्वयंसेवी, अहाँके जतेक संगठनमे लोक छथि ओ भऽ सकै छै काल्हि राजनीतिमे नहि जेता। तऽ जखन चुनावी प्रक्रियामे अहाँ एलियै तऽ अहाँके बहुत रास राजनीतिक दलके सङ्गे सेहो जोड़ल जायत। भऽ सकै छै जे बहुत गोटे जे अहाँके हृदयसँ पसन्द करैत हेता, करैत छथि, तिनकर नजरिया बदलि सकै छनि। एकरा लेल की तैयारी अइ? देखियौ, हम एकटा बात कहब, चूँकि मिथिला स्टूडेंट यूनियन एगो गैर राजनीतिक संगठन रहलैए और हमेशा गैर राजनीतिक रहतै, ठीक छै। ई जे किनको मनमे भ्रम छै कि मिथिला स्टूडेंट यूनियन राजनीतिक भऽ रहल छै या राजनीति भऽ जेतै, तऽ भ्रम गलत छै, ठीक छै। देखियौ, छात्र चुनाव जे वास्तवमे छै, अहाँ लिंदो कमिटीके उठा कऽ देखियौ, छात्र चुनाव वास्तवमे एगो गैर राजनीतिके चुनाव छै। ओकरा तऽ राजनीतिक कऽ देल गेलैए। अखन तक जे हमर पूर्वज गलती कऽ रहल छै, कि उएह गलतीके लऽ कऽ हमसब अपन जे नवका छात्र संगठन एलै, जे मानि लिअ गैर राजनीतिक नहि छै, हुनको हमसब कहियौ कि अहाँ राजनीति कऽ रहल छी? नहि, ई तऽ गलती कऽ रहल छी अहाँ। ई गलती मिथिला स्टूडेंट यूनियन नहि कऽ रहल छै, ई गलती तऽ अहाँ केलियै। लिंदो कमिटी कहै छै कि अहाँ छात्र रिप्रेजेंटेटिव खड़ा हेतै। लिंदो कमिटी कहियो नहि ई कहलकै कि पार्टीके आदमी खड़ा हेतै। लिंदो कमिटी कहियो नहि कहलकै कि राजद आबि कऽ खड़ा भऽ जेतै, जेडीयू आबि कऽ खड़ा भऽ जेतै, बीजेपी खड़ा भऽ जाय, कांग्रेस खड़ा भऽ जाय। ओ तऽ कहै छै कि छात्र, ओहि कॉलेजमे पढ़ऽवला छात्र, ओहि कैंपसमे पढ़ऽवला छात्र एकटा खड़ा हेतै। ई तऽ अहाँ बना देलियै ये ने कि ई राजनीतिक आदमी, ओकरा सपोर्ट करियौ। तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन लिंदो कमिटीके मानै छै। ओ कहलकै कि हम गैर राजनीतिक आदमी छी और हम गैर राजनीतिक तरीकासँ जे छात्रके चुनाव छै ओ छात्रके चुनाव करब। और मिथिला स्टूडेंट यूनियन कहियो भी राजनीतिमे नहि आयत। अहाँ सब एकदम विश्वास राखू मिथिला स्टूडेंट यूनियन पर, जेना विश्वास रखलहुँ सएह विश्वास पर हमसब हमेशा कायम रहब। ठीक छै। चूँकि अहाँ सभक जे मांग छल, ओहि मांगमे एकटा मांग रहै वाईफाईके, ओहिमे एकटा रहै सेंट्रल यूनिवर्सिटीके, केंद्रीय विश्वविद्यालयके। अखन जे वर्तमानमे जे केंद्रीय विश्वविद्यालय छै, बहुत जगह एहन केंद्रीय विश्वविद्यालय छै जतऽ ओहिमे भऽ सकै छै एकटा दूटा सरकारी कर्मचारी छथि, तकरा बाद जे छै या तऽ एडहॉक पर या फेर एम्हर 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 ओम्हर। तऽ अखन वर्तमानमे जे छै देशक शिक्षा व्यवस्था सबसँ निम्नतम स्तरके छू रहल छै। ताहि परिदृश्यमे, ताहि परिस्थितिमे जे छै से सेंट्रल यूनिवर्सिटीके मांग कतेक जायज बुझाइए अहाँके? स्टेट गवर्नमेंटके द्वारा जखन कोनो भी यूनिवर्सिटीके सही अनुदान नहि देल जाइ छै या सही पॉलिसी नहि होइ छै, तहन मांग आबै छै केंद्रीय विद्यालयके। अब स्टेट गवर्नमेंटके पासमे नैक छै। नैक जखन यूनिवर्सिटीके साथ मिलकर काम करतै, नैकके काम छै ऑडिट केनाइ कि 75% विद्यार्थी आबि रहल छै कि नहि, नैकके काम छै कि प्रोफेसर ओतऽ छै कि नहि, बेसिक मूलभूत सुविधा छै कि नहि। जखन नैके स्टेट गवर्नमेंटके छै और स्टेटे गवर्नमेंटके यूनिवर्सिटी छै, तऽ जरूरी छै कि हमसब ओतऽ सेंट्रल गवर्नमेंटसँ मांग करियै कि हमरा सेंट्रल यूनिवर्सिटी बनाबू। चूँकि स्टेट गवर्नमेंटके यूनिवर्सिटी हमसब पिछला 100 सालसँ देख रहल छी कि ओहि यूनिवर्सिटीके की हाल छै। अगर अखनो हम सेंट्रल यूनिवर्सिटीके मांग नहि करबै, कि ओहि क्षेत्रमे एकटा सेंट्रल यूनिवर्सिटी नहि हुअके चाही? दोसर राज्यके अहाँ उठा कऽ देखियौ, भारत पूरा बिहारमे 28 गो यूनिवर्सिटी छै। 28 गो यूनिवर्सिटीमे 7 गो यूनिवर्सिटी छै मिथिला क्षेत्रमे। मिथिला क्षेत्रमे 7 गो यूनिवर्सिटीमे एकटा यूनिवर्सिटी सेंट्रल नहि छै। की सेंट्रल यूनिवर्सिटी नहि हुअके चाही? बिल्कुल हुअके चाही सेंट्रल यूनिवर्सिटी। सेंट्रल यूनिवर्सिटीके ज़्यादा फंड आबै छै, हुनका एलोकेशन डायरेक्टली सेंट्रल गवर्नमेंटसँ फंड आबै छै। चलू स्टेट गवर्नमेंटके भार कम हेतै। स्टेट गवर्नमेंटके अगर ठीक तरीकासँ नहि चलायल जा रहल छै यूनिवर्सिटी, तऽ स्टेट गवर्नमेंटके भार कम हेतै सेंट्रल यूनिवर्सिटीसँ। लोग दोसर दोसर जगहसँ बच्चा हेतै, सेंट्रल यूनिवर्सिटी हेतै तऽ एकर पार्ट दोसर दोसर राज्यमे सेहो जा सकैए। जेना मानि लिअ एल.एन.एम.यू के मिथिला दिल्लीमे खुलि सकैए पार्ट, बेंगलुरुमे पार्ट खुलि सकैए, हर जगह पार्ट खुलि सकैए। ताहि दुआरे हमसब सेंट्रल यूनिवर्सिटीके मांग करै छियै। ठीक छै। अहाँ नैकके बात केलहुँ तऽ नैक पर जे छै से हम किछु खास केने छलहुँ। नैकके चूँकि किछु आँकड़ा हमरा लग अइ, तऽ नैक पर सेहो कथित रूपसँ जे छै से एहन तरहक आरोप, एहन तरहक प्रश्न चिन्ह लगैत रहलैए। नैक सेहो टका लऽ कऽ जे छै से कैटेगरी बाँटै छै, A+B एहन तरहक चीज जे छै रवीश कुमारके रिपोर्टमे अहाँ देखने हेबै, यूनिवर्सिटी सीरीज जे छै। और नैक के जे ग्रेड छै, ओहि ग्रेडके बाद यूनिवर्सिटीके जे की स्थिति छै ओहो ओहि रिपोर्टमे देखने हेबै। यहाँ बहुत जर्जर स्थिति छै। प्रधानमंत्रीके जखन अहाँके पटना बजायल जाइ छनि, यूनिवर्सिटीके अहाँके 100 साल भेलाके बाद जे छै से ओहि शताब्दी समारोहमे जहाँ बजायल जाइ छै रङ्गटीप तऽ कऽ देल जाइ छै, लेकिन अन्दरके जे चीज छै ताहिपर ध्यान नहि देल जाइ छै, चाहे ओ विद्यार्थीके शिक्षा देनाइ होइ, अन्दरके रखरखाव होइ, ओकर लाइब्रेरी होइ, कतेक शिक्षक जे छै से परमानेन्ट छथि इत्यादि इत्यादि। तऽ तखन तऽ फेर नैक कतहु ने कतहु सेहो सवालिया निशान जे छै से नैक पर लागि रहल छै। आओर नैकके बराबर बराबर जे छै से बहुत रास एहन संगठन, बहुत रास एहन संस्था भऽ गेलैए जे ग्रेड देबाक काज कऽ रहल छै। तखन फेर नैक पर केना जे छै से हमसब विश्वास कऽ ली कि नैक जे कहि रहल छै सही कहि रहल छै? नैक पर भी हम कहियो, हम तऽ अखने एहि दुआरे कहलहुँ कि नैक पर मे बिल्कुल विश्वास नहि कयल जा रहल छै। नैक पर मे अगर विश्वास कयल जैतै तऽ आइ कोनो भी यूनिवर्सिटीके ई स्थिति नहि रहितै। सिर्फ मिथिले यूनिवर्सिटीके बात नहि हम कहि रहल छी, बिहार यूनिवर्सिटीके बात कऽ लिअ अहाँ या BNMU के बात कऽ लिअ। आइ अगर नैक सहीसँ काम करितै बिहारमे तऽ आइ बिहारके यूनिवर्सिटीके स्थिति नहि रहितै। एक एक पदाधिकारी पूरा सिस्टममे एहि तरीकासँ जटिलतासँ भ्रष्टाचार बढ़ि गेल छै, ओहि भ्रष्टाचारके निकालऽके लेल जरूरी छै। ताहि दुआरे हम सेंट्रल यूनिवर्सिटी के मांग केलियै कि अरे नैक भी आपका है, नैको से अहाँ मिलल छी, यूनिवर्सिटी अहाँके, स्टेट छै, स्टेट पॉलिसी अहाँके, रूल अहाँके, नियम अहाँके, पुलिस अहाँके, तऽ अहाँ ओतऽ की कऽ सकै छियै? ओतऽ तऽ पूरा के पूरा शिक्षा माफिया हावी छै। प्रोफेसर पैरेलल कोचिंग सेंटर चला रहल छै। एकटा कोचिंग सेंटर, अहाँ प्रोफेसर छियै, 70,000 1 लाख रुपया अहाँके सैलरी मिल रहल अइ और फेर अहाँ पैरेलल कोचिंग सेंटर चला रहल छियै। प्रोफेसर आबिके क्लासमे क्लास नहि लऽ रहल छियै अहाँ अपन समयके हिसाबसँ। अहाँ ओहि समयमे जाकऽ जे स्टूडेंट अबै छै स्टूडेंटके कहै छियै अगर तू हमरा ओतऽ नहि पढ़बै तऽ तोरा हम प्रोफेसर फेल कऽ देबौ, 75% तोरा हम हाजिरी नहि देबौ। तऽ ई सब कतहु ने कतहु बहुत बड़का भ्रष्टाचार छै और नैक बिल्कुल एहिसँ मिलल छै। हमरा पास हम तऽ VC से बात केलियै, VC के डायरेक्टली कहलियै कि नैक आप लोग को कैसे साइन कर देता? वो कहलखिन, वो बहुत बढ़िया VC हैं, अभी जो LNMU में VC आए हैं वो बहुत बढ़िया VC। वो कहलखिन कि हम क्या करें, उनका पास में ऑप्शन नहीं छै। ओ की करै छै अहाँके, जखन नैक गेल कोनो औचित्य ऑडिट पर में तऽ ओ की केलक अहाँके, ओतऽ 75% हाजिरी देखा देलहुँ, प्रोफेसरके दऽ देलहुँ, नहि बुझलहुँ, आओर रिपोर्ट साइन करवा लेलहुँ। रिपोर्टके बाद जे पैसा अबै छै ओहि पैसाके एलोकेशन कऽ देलहुँ। ओतऽ एलोकेशन करैवला पता है सिंडिकेट आओर सीनेटमे केहन केहन माफिया बैसल छथिन, ठीक छै, तऽ ओ सब भऽ रहल छै। ई तमाम चीज हमरा पता छलै, तऽ जे छै से हम कने एक रति मुस्कुराहट के संग ई हम सवाल अहाँके रखने छलहुँ। तकरा बाद जे छै से एकटा चीज हमरा कहल जाय, मिथिला स्टूडेंट यूनियन अगर चुनाव जीतै छै ओहि परिस्थितिमे और अगर चुनाव हारि जाइ छै ओहि परिस्थितिमे, रणनीति की रहतै अहाँ सबक अगिला? मिथिला स्टूडेंट यूनियन के रणनीति ई नहि रहलैए कि हम चुनाव जीती और चुनाव हारी। हमर रणनीति ई रहल है कि मिथिला यूनिवर्सिटी जे छै, LNMU जे छै, ओहिमे हमेशा काम हुअके चाही। और खास कऽ कऽ मिथिलामे जते भी यूनिवर्सिटी छै सबमे हमसब नीक तरीकासँ विद्यार्थीके नीक जे शिक्षाके स्थिति छै बेहतर तरीका हुअके चाही, ओ तरीका हमसब हुनका देबनि। ई हमर सबके मेन मूलभूत जे छै ओ मूलभूत हमर सबके सिद्धांत है और सिद्धांत पर में हमसब काम करब। चाहे हम जीती जीती तऽ हम सिंडिकेटमे हमर रिप्रेजेंटेटिव रहत, सीनेटमे हमर रिप्रेजेंटेटिव रहत, तऽ नीक तरीकासँ हम बेहतर तरीकासँ काम कऽ सकै छी। और अगर हम नहि जीत रहल छी तैयो हम काम करब, लेकिन कनिक हम फेर आन्दोलनित तरीकासँ काम करब, हमरा कनि ज़्यादा संघर्ष करऽ पड़त, लेकिन काम तऽ हम तखनो करब। ई नहि कि हम नहि जीतै छी तऽ हम यूनिवर्सिटीके छोड़ि देलहुँ या हम जीत जाइ छी तऽ हम यूनिवर्सिटीमे काम करब, एहन कोनो बात नहि छै। हम जीती या नहि जीती यूनिवर्सिटीमे हम करैत रहलहुँ हँ। हाँ, सिंडिकेटमे जायब, सीनेटमे जायब तऽ हम कनि नीक तरीकासँ काम करब, और सिंडिकेट और सीनेटमे नहि आयब तऽ कनिक हमरा संघर्षरत हुअ पड़त, आन्दोलनित हुअ पड़त, लेकिन काम तऽ हम तैयो करब। जी, अंतिम सवाल, मैथिली भाषामे पढ़ौनी या मैथिली विषयके लऽ कऽ जे छै से अहाँ सभक की स्टैंड अइ? अगर यूनिवर्सिटीमे अहाँ सब चाहे एकटा आन्दोलनीके रूपमे छी, एकटा रिप्रेजेंटेटिवके रूपमे आबै छी, की स्टैंड रहतै अहाँ सभक? देखियौ, मिथिला मैथिली भाषा जे छै ओ भाषा बहुत ही समृद्ध भाषा छै और एहि भाषाके केओ नकारि नहि सकैए, ठीक छै। जते समृद्ध हमर भाषा अइ तते भाषा हिन्दियो भाषा एते समृद्ध नहि छै, ततेक भाषा हमर समृद्ध अइ। लेकिन ओहि समृद्ध भाषाके कतहु ने कतहु एगो चालके हिसाबसँ एगो जालमे फँसा कऽ तोड़ऽके कोशिश कयल गेलै और जाहिमे ओ सब सफल भऽ गेलखिन हमर सबके कमीके कारण। आब प्रॉब्लम की भऽ जाइ छै से कहू। चलू ठीक छै, मिथिला मैथिली हम ओतऽ एकटा सब्जेक्ट राखल जा सकैए, एखन सब्जेक्ट चलि रहल छै, चाहे अहाँ ग्रेजुएशनमे चलि जइयौ तऽ मैथिली राखि सकै छी अहाँ, या फिर अहाँ इंटरमे छी तऽ मैट्रिक राखि सकै छी, मैट्रिकमे छी तैयो मैथिली राखि सकै छी। प्राथमिक शिक्षामे नहि छै, लेकिन मैट्रिकसँ जे 10th छै, 10th के बाद 12thमे और ग्रेजुएशनमे MCom में या मास्टर डिग्री जे छै ओहिमे अहाँ मैथिली राखि सकै छी, तऽ ओकर पढ़ाइ भऽ रहल छै, ठीक छै। लेकिन एगो जे साजिश छै ओ साजिशके तरीकासँ एहि दुआरे तोड़ि गेल गेलैए। आब बच्चाके ओतऽ रोजगार नहि छै, आब अहाँ ओतऽ मैथिली ओकरा सिखाबै छियै, ओ शहरमे आबै छै, ओकर सबसँ बड़का लैंग्वेज प्रॉब्लम भऽ जाइ छै, ओ कम्प्लीट नहि कऽ पबै छै। तऽ प्रॉब्लम की छै कि जे प्लेटफॉर्म एतऽके बच्चाके दौगऽके लेल चाही ओ प्लेटफॉर्म हमरा सबके बनबऽमे लागि जाइ छै। ई कतहु ने कतहु कमी छै जाहिके कारण मैथिलीके कनिक ह्रास भेलैए। लेकिन मिथिला स्टूडेंट यूनियन एलासँ अहाँ देखने हेबै कि काफी 4-5 सालसँ 3-4 सालसँ जतेक ज्यादा लोग मैथिलीके एतेक प्रसन्नता, मैथिली भाषाके एतेक ज्यादा चाहनाइ, मैथिली भाषामे नया नया कार्यक्रम भेनाइ, मैथिलीके लेल लोकके काम केनाइ, तऽ ई बहुत ज्यादा बढ़लैए आओर आबयवला समयमे ई हमेशा बढ़ैत रहतै। आओर एक दिन एहन जरूर हेतै कि मिथिलाके एक एक बच्चा अपना मैथिली हुअमे गर्व करतै आओर महसूस करतै कि हम मैथिल छी, आओर हर जगह अपन भाषाके बजथिन आओर हर जगह अपन भाषाके इज्जत देथिन। बहुत बढ़िआँ, अहाँ सब चुनाव प्रक्रियामे जा रहल छी, हमरो सबके दिससँ अग्रिम शुभकामना। बहुत बहुत धन्यवाद। ये छला है रोशन चौधरी उर्फ रोशन मैथिल, और निश्चित रूपसँ छोट सन बातचीतमे जे छै से जटबे जटिलगर सवाल हिनकासँ पूछल गेलनि, ओतबे स्पष्टतासँ जे छै से एकर जवाब देला। और आशा निपूर्ण विश्वास है जे अलख मिथिलामे ई लोकनि जगेलथि है, आम जनमानसमे जे छै से एकटा चीज जे देखबाक आबि रहल छै जे मिथिला स्टूडेंट यूनियन चाहे ओ बाढ़ि होय, चाहे ओ कोनो तरहक घटना होय, चाहे कोनो तरहक चीज होय, जहिना ई सब चढ़ि बढ़िकऽ हिस्सा लेला है, तहिना जँ ई सब यूनिवर्सिटीमे जहिना ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयमे अगर हिनका सबके प्रतिनिधि अगर जीत कऽ जाइ छथिन तऽ निश्चित रूपसँ जे छै से ओहोठाम एकटा नव आन्दोलनी नव रूपमे जे छै नव कलेवरमे हिनका सबके हमसब देखबनि। इएह जे छै से हमरा सब दिससँ सेहो हिनका लोकनिके लेल शुभकामना। कैमरा सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।